अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। कि भेटतौ भातार तोरा जोरा जोरा। एत लोग हमरा सबके एगो पर आफत है कि भेटतौ भातार तोरा जोरा जोरा, आ मधुबनी के छोड़ा आ दरभंगा के छोड़ा, हम कहलिए खूब मारतौ रोरा। अच्छा तै के बाद गीत कहना आबै छलै कि जिया बेकरार है छाई बहार है, आजा मोरे बालमा तेरा इंतजार है। लेकिन आप गीत बदल गेलै, आप कहै छै जिया बेकरार है छाई बहार है, आ जल्दी आ रे दूसरा नहीं तो तीसरा तैयार है। आओ एक बेर कनी ताली बजा दियो और एकटा गीत और देखबे। पहले की छले कि तुम तो ठहरे परदेसी साथ क्या निभाओगे, हम कहलिए तुम तो हो कमजोर आ रिक्शा क्या चला। अच्छा हम टेम्पू में जखन बैसलिए, हमरे एगो टेम्पू ड्राइवर छथिन, हम कहलिए भाई हम पहली बार बैठे हैं, जरा ठीक से हमको बैठने दीजिए। टेम्पू वाला कहै छै माफ करना, हम भी पहली बार चला रहे हैं। एकटा रिक्शा वाला रहे दरभंगा टावर पर बैसल, हम कपड़ा किने लग गेल छलहुँ कनिया के संगे। अच्छा कनिया हमरा कहलक नक वाला पैर वाला कान वाला मुंह वाला सब लेब। हम चट से कनिया के एगो पान के दुकान पर लऽ गेलहुँ। कनिया कहैया यो आइ तक अहाँ हमरा चौबनिया चॉकलेट नहीं खुएलहुँ, ई हमरा पान अहाँ केना खुआ देलहुँ। हम कहलिए गे पान खेबी तऽ कम से कम 2 मिनट चुप रहबी ने तू। अच्छा जाई कोनो औरत के गर्दन में मंगलसूत्र लटकल हुए बुझ लेबै ओकरो बियाह भ गेल छै, आ जो कोनो मर्दावा के मुंह लटकल हुए तो बुझ लेबै ओकरो बियाह भ गेल छै। शादी शादी शादी, लड़कियों की शादी और लड़कों का बर्बादी, जना बुझाय कर नया बियाह भेलै। शादी शादी शादी, लड़कियों की शादी और लड़कों का बर्बादी। शादी से कुछ हो नहीं रहा है, सिर्फ बढ़ रहा है हिंदुस्तान की आबादी। शादी शादी शादी, लड़कियों की बर्बादी। अच्छा बहेरी से दरभंगा बहुत बस चले छै, अहाँ सब चढ़लो हेबै कए बेर। एकटा कंडक्टर के बियाह भेलै, जखन ओ सुहाग रात मनाबै ले गेलै तऽ अलगे तरीका से इजहार केलकै। कनिया छै कोच पर सुतल, कहै छै गे कनियो मार घुसक जो एगो सवारी और चलि दे। एक बार कनी ताली बजा दियो श्याम भैया।